जय मिथिला, हम छी दिलखुश झा, अपने लोगन के स्वागत करै छी मिथिला मिरर में। मिथिला मिरर में आइ हम अहाँ सबके एकटा खास रिपोर्ट देखाबै छी। मिथिलांचल क्षेत्र के अररिया जिला के रानीगंज प्रखंड जतऽ सदियों पुराना एक मेला लागै छै, पौष पूर्णिमा के अवसर पर एतऽ हर साल ऐतिहासिक मेला लागै छै, जकरा में लकड़ी के सामान बहुत लोग खरीदै छै, चाहे उत्तर के लोग हुए या पश्चिम के लोग हुए या पूरा पश्चिम उत्तर दक्षिण चारों दिशा के दूर दूर से लोग ई मेला में पहुँचे छै और लोग अपन जरूरी जे रोजमर्रा के जे सामान होइ छै ई मेला में भेटै छै, तकरा लए के लोग सब पहुँचैए। और कुटीर उद्योग से जे बनल सामान होइ छै ओकरा लिए लोग ई मेला में पहुँचैए। लेकिन अभी कोरोना के काल छै और कोरोना के काल में ई भीड़ अहाँ सबके नजर आबै हेतै, नहीं तो ककरो मुँह पर मास्क देख रहल छी, कुछ ही गोटा छै जकर मुँह पर मास्क अहाँके दिखे है, लेकिन बहुत लोग एहन छै नहीं तो सोशल डिस्टेंस के पालन भए रहल छै मेला में। प्रशासन के बहुत बड़का चूक छै, अररिया जिला के जे प्रशासन छै ओकर बहुत चूक कहल जा रहल छै। मुदा मेला तऽ लागल, लेकिन ई मेला लोग के लिए गलती नहीं भए जाए। कोरोना के काल चले छै, जतऽ फेर से कोरोना महामारी देश में दस्तक देलक यऽ, उएह बीच ई पौष पूर्णिमा के मेला जे हर साल रानीगंज के एक प्रसिद्ध मेला छै, उ मेला के आयोजन भेलै। जेनाकि अहाँ सब देख रहल छी कुटीर उद्योग के जे सामान छै पूरा भीड़ लागल छै ई मेला में, लोग सब पहुँचलै यऽ अपन सामान खरीदै लए, लेकिन लोग बिसरि गेलै कि देश में कोरोना छै। सोशल डिस्टेंस के तऽ बात छोड़ू, नहीं तऽ कोई मास्क लगा के एलै मेला में और लोग भीड़ खूब छै, ई नहीं कहू कि कोई नहीं एलै। जेना हर साल मेला लागल रहे तहने इहो साल मेला लागल। याद है अहाँ सबके 2021 में जब कोरोना रहे तब उतने भीड़ लागल रहे मेला में, ओकर बाद फिर कोरोना के जे नतीजा भेल अहाँ सब जानते छियै। ई नहीं छै कि अररिया में कम कोरोना केस छै, अररियो में मरलै, अररियो में कोरोना काल जे रहलै, दोसर फेज जे रहलै कोरोना में, ओकरा में बहुत लोग के जान गवावे पड़लै, जाहिमे सैकड़ों अररियावासी के जान गेलै। और देख रहल छी ई भेड़ जे कि फरियानी नदी छै और यह फरियानी नदी में पौषी पूर्णिमा के मौका पर हर वर्ष एतऽ जे छै पौष पूर्णिमा के अवसर पर मेला के आयोजन होइ छै। और मेला के आयोजन तऽ भेलै, लेकिन प्रशासन एको रत्ती ख्याल नहि रखलकै। ई प्रशासन अररिया के जे प्रशासन छै, चाहे वह अररिया के जे रानीगंज थाना छै, ओ पुलिस जे छै, एको रत्ती ख्याल नहि रखलकै कि ई मेला के आयोजन केना होल दिए, एकरा में कोनो पालन करिए कि नहि करिए, कोनो सख्ती नजर नहि आबैए प्रशासन के द्वारा। नहि तऽ प्रशासन के एक भी पदाधिकारी न पुलिस पदाधिकारी जे छै ओहो नजर ई मेला में नहि दिख रहल यऽ। तऽ ई हाल छै, लेकिन लोग अपने अपने में मस्त छै, सब आयल यऽ, कोई लकड़ी के सामान, पलंग, टेबुल, कुर्सी इत्यादि चीज, ये सब चीज छै ओ खरीदे लए आयल यऽ। लेकिन ई लोग वएह जनता छी जे बिसरि गेलै यऽ कोरोना के पहला फेज, कोरोना के 2.1 और कोरोना के जे तीसर लहर एलै यऽ ओकरो ई सब लागै छै आब बिसरि गेलै यऽ। तऽ याद एकरा सबके करना चाही। उम्मीद करब कि अहाँ सबके ई रिपोर्ट अच्छा लागत। ई देख रहल छियै एकोटा के मुँह में अहाँके मास्क नजर नहि आयत। जब ई माइक लए के ओकरा लग पहुँचब तऽ बहाना बहुत मारत कि हमर जेबी में तऽ मास्क छेबे केलै, जेनाकि अहाँ सब दरभंगा मधुबनी से रिपोर्ट बराबर देख रहल छी। तऽ कोशिश केलहुँ यऽ लोकके कने दिमाग के खोले खातिर, ताकि ई कोरोना काल छै और एहन प्रकार के भीड़ जेनाकि हमर सहयोगी अहाँके देखा रहल यऽ, लकड़ी के मेला और ई फरियानी नदी जे बहुत प्रसिद्ध छै मेला, हर साल एतऽ भव्य आयोजन होइ छै मेला में, लेकिन प्रशासन के एक बहुत बड़का चूक छै, जतऽ मेला में नहि तऽ मास्क के पालन भए रहल छै, नहि तऽ सोशल डिस्टेंस हमरा नजर आबैए। अहाँ सब बिल्कुल देख रहल हेबै ई भीड़, और ई भीड़ एक जगह नहि छै, करीबन करीबन अगर बात करी तऽ 4 से 5 किलोमीटर के दायरा में इएह हाल छै। ई मेला बहुत बड़का मेला लागे छै, अहाँ सबके पता है। और ई अररिया जिला के अगर बात करी फरियानी नदी पर जे मेला लागे छै, मुदा एक ही दिन के मेला होइ छै, लेकिन ई मेला बहुत बड़का भव्य मेला लागै छै, जकरा में लोग सब जे छै अपन कुटीर उद्योग से जे बनल सामान छै तकरा खरीदे ले पहुँचैया। ई मेला में खास बात ई छै कि एतऽ जे बैर सब छै, ओकर बाद फल सब, छोटा मोटा जे फल सब होइ छै, तेजपत्ता छै, ओकरो ई सब मेला में बहुत प्रसिद्धि छै। बहुत दिन के सदियों पुराना एतऽ मेला लागै छै। कहल जाइ छै अजुका दिन लोग अपन अपन घर में पकवान बना के खाइए और लोगों के खुआबैया। ई मेला भाईचारगी के एक मेला छै, जतऽ अलग अलग धर्म के लोग ई मेला में मिलैया और खूब गप सप करैया। लेकिन ई सब बिसरि गेल कोरोना काल। वएह कोरोना काल जब देश में हजारों सैकड़ों के लोग मरे रहे, उ दिन एकरा सबके शायद याद नहीं आबैया। तैं लए के अहाँ ई भीड़ देखे हेबै, सहयोगी के कहबनि कहने कैमरा पेन कए के ई भीड़ देखा देतै। ई भीड़ कहीं अररिया के लिए एक बहुत बड़ा गलती नहीं भए जाए, जतऽ प्रशासन चूक केलक यऽ। ई प्रशासन के भी कमी देख रहल यऽ अररिया जिला के प्रशासन के, और ओते भीड़ और जनता के तो बहुत बड़का गलती है। एहिमे जनता जागरूक हेतै तऽ ई भीड़ नहीं लगतियै, जनता मास्क पिन्ह के एतियै, सोशल डिस्टेंस के पालन करतियै, उ सब एको रत्ती नजर नहीं आबैया। तो उम्मीद करब अजुका जे मेला छै, जे गोटा नहीं एलियै तऽ ओ बहुत अच्छा केलियै यऽ। मेला हर साल एतै, मुदा अहाँ अपन जान बचा के राखबै तऽ ओ बेसी बढ़िआँ रहतै। अहाँ सब मिथिलांचल क्षेत्र के अलग अलग जिला से रिपोर्ट देख रहल छियै। लखीसराय से सेहो शुरू भए गेल यऽ, इधर अररिया पूर्णिया से हम से अहाँ सबके बीच बनल छी। उधर हमर मिथिला मिरर के टीम लगातार अहाँ सबके बढ़िया बढ़िया रिपोर्ट देखा रहल यऽ मिथिलांचल क्षेत्र के, चाहे हमर सहयोगी स्नेहा झा हुए, चाहे हमर संपादक जी जे छै ललित नारायण झा, ओहो अहाँ सबके बेर बेर रिपोर्ट देखा रहल छै। तऽ हमर सबके कोशिश लगातार छै मिथिलांचल के जे धरोहर चीज छै ओकरा एहि प्लेटफॉर्म पर लागिए, ताकि जे लोग छै मिथिलांचल के उ जागृत हुए, मिथिला समाज के लोग अपन मैथिली में लए के आगाँ बढ़े, मिथिला के बात करे और मिथिला के मुद्दा हम सब लगातार उठा रहल छी। तऽ उम्मीद करब कि अहाँ सबके ई रिपोर्ट बहुत अच्छा लागत। फेर कोनो दोसर रंग में भेटै छी, तब तक के लिए नमस्कार।